नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। एखन हम जे छै से दरभंगा के लहंगा के शूट स्टार्ट भेल हन आ हमरा साथ अनिल भैया छै, आर एल ए रिकॉर्डिंग स्टूडियो के मालिक छै इहो भाई छथि और द कैमरामैन बिहारी वाला सागर शॉट्स। यो पानि पूरा गलत बात या कमे छल भैया की तऽ दिलवर आइ भाई हमर जे छै से बड़ा मेहनत कऽ कऽ आ हमर सबके खेनाइ के जोगाड़ कऽ रहल छै। दिलवर भाई, शादी हैत आ एके साल नहि, एके साल में जुड़वा बच्चा अहाँके आशीर्वाद दै छी, एगो बेटा एगो बेटी, ठीक ने? एके बेर में जे छै से खत्म में। अभी हमर उम्र नहि भेल हन शादी के लेल। तऽ एखन हम सब निकलि चुकल छी आ हमर सबके टोटो तैयार यऽ। जते हमर सबके बजट यऽ ओहिमे इएह अवेलेबल भऽ सकैया, एहिसँ ज्यादा हम सब नहि कऽ सकै छी। अरे भैया, चलू चलू चलू। आ बाद बाकी जे जे ओतऽ एथिन सबसँ मिलायब। तऽ बनल रहब हमर ब्लॉग में आ लाइक शेयर सब्सक्राइब सेहो कऽ दियौ। कनि 1 मिनट लागत अहाँके। तऽ चलू आगे अहाँके देखायब आओर मिलायब आगे। रमन जी भाई से छथि हमरा संगे, बहुत बहुत धन्यवाद अहाँके हमरा सबके टाइम दै के लेल आइ, बहुत बहुत धन्यवाद। आ हमर भाई सब सेहो बैठ गेल पूरा एकदम लऽ कऽ। चलू तऽ हमहूँ बैठे छी आ चलै छी आगे, देखबै छी की की होइ छै। बात कऽ लेलियै ने, लोकेशन हम देख रहल छी कियाकि बहुत चीज नया बनलै हन एम्हर। देखै छियै एक्सप्लोर कऽ कऽ कतऽ कतऽ नीक शूट हेतै। तऽ अहाँ सब बनल रहू आओर एहि बैग सब भरि कऽ जे दिन पैसा हमरा भऽ जेतै ने या दलान रेस्टोरेंट बुक। तऽ गिम्बल एतऽ जे छै से सेट कऽ रहल छथि मुरारी भाई आ सागर हुआ या अनिल भाई हैया या जीरो। देखियो क्या जीरो एकदम माहौल बना दिया है। क्या बोलता है, एक बेर सुना दी न, कोन गाना के शूट छै? कनि मुँह कान पर पानि मारि लेलहुँ। दलान रिसोर्ट मे कऽ रहल छी, पैसा लागल हन, तैयार बनैयौ। आ बाद बाकी हमर मॉडल सब आ हमर सिंगर जे छै प्रिया झा सेहो आबि रहल छै, तऽ हुनकर इंतजार कऽ रहल छी। कहाँ छथि? कहलथि हन कि 5-10 मिनट में पहुँचै छी, लेकिन आब एखन तक 5-10 मिनट तऽ बहुत देर से भऽ रहल छै। आबैया तऽ हुनको सबसँ मिलबै छी। बनल रहू ब्लॉग। तऽ जिनकर इंतजार छलै एते देर से करने वाले हैं आबि गेला हन तो अभी सब हम आदमी। लोग बात करेंगे और जाएंगे घूमने दलान रिजॉर्ट। कहियो किछु गाना के शूटिंग भऽ रहल है, केहन लागि? सब गोटे से विनती कि जखन वीडियो आयत तऽ अहाँ सब गोटे जेना ट्रेंडिंग केने के वीडियो के ट्रेंडिंग कऽ देबै। तऽ चचा जे छै से फुल सपोर्ट रहतै ने? हाँ हाँ, एकदम फुल सपोर्ट। 17 तारीख के गाना एतै। हाँ, ठीक है। देखियौ बिहारी भाई के, हाँ, एकरा सबके देखियौ। तीनू सब अपन तैयार। कए बेर चललियै हन? हैं, एखन केहन लागि रहल यऽ? मजा आबि रहल यऽ शूट में? थकान लागि रहल ये लेकिन जुनून ये वीडियो बनाबऽ। तऽ अहाँ वीडियो एतै तऽ देखबै, बहुत नीक वीडियो बनतै। सब गोटा जरूर देखबै। उम्हर एकरा सबके देखियौ, सागर बॉय, सागर बॉय, सागर बॉय। एकरा देखियौ, ए गोप्रो दिलवर दीवान मुर्गा बनलै हो। तो रसोई में कौन था? हम वो है। रसोई में कौन था? एक बार भागल हुआ था ध्यान में। रसोई में कौन था? आ देखियौ अनिल भैया के, अनिल रसोई भैया में कौन था? अनिल भैया, हम सब कथी कहि कऽ हँसै छलियै वीडियो जे एतै तऽ कहि दियौ तऽ। कुछ कुछ डीजे बैगन। बैगन। आ, मुरारी भाई जे छै से पूरा मेहनत, सागर पूरा मेहनत और स्पॉन्सर बाय बिहारी बालक स्टूडियो। अहाँके एखन देखियौ 3 बेर चलि गेलखिन हन आ चौथा बेर चलैके लेल तैयार छथिन। आ हाँ वो भाईजी, अहाँ पीछे रहो। हाँ, पीछे रहो, पीछे रहो। भाईजी, आओ, पीछे रहो, सब आदमी पीछे रहो। हे, एतऽ बैठते नहि आदमी। महादेव के कृपा सा मिललो अहाँ सा, अब हुनका सा की मांग करू? सुनू बलम जी, देर न करू, जल्दी सा अहाँ मांग भरू। नहीं बदलो इरादा, केलो जे वादा, साथ जन्म अहाँ साथ चलू। पप्पा से अपन बात कऽ कऽ अब जल्दी सा हमर हाथ धरू। तिलतियन लहंगा बलम जी, जे होय कनी महंगा बलम जी। तिलतियन लहंगा बलम जी, जे होय कनी महंगा बलम जी। दरभंगा के लहंगा। दरभंगा कटिहार के कनवाली, अहीं के बनाबी गोरी अपन घर वाली। अहाँ से शादी हमरा चाहब, अहाँ के कनिया हम बन के। भाई, हम लोग शूट के हंसते हंसते पागल हो चुके हैं। अनिल भैया को करना पड़ रहा है, लेकिन लेकिन अभी तक अनिल भैया कर ही नहीं पा रहे हैं। गर्दन नहि काटै छै तऽ अहाँके केना करै छियै अहाँ गर्दन? हाय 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 हाय, टाइम नहीं है, जल्दी कर लीजिए। की कहै छियै की?